अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। पटना में 19 जुलाई के Bihar art gallery Ugradya research and development centre के मुख्यालय में मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरमक आयोजकत्व में आ Ugradya research and development centre के प्रायोजकत्व में तथा वरिष्ठ संरक्षक डॉक्टर विनय कर्णक संयोजकत्व में मिथिलाक्षर साक्षरता अभियानक एकटा विचार गोष्ठी संध्याकाल भेल। एहि में पटना एवं आसपासक अभियानी गणक जुटान रहल आ अभियान के गति दै के लेल आ फोरमक उद्देश्य पूर्ति हेतु अनेक बिंदु सब पर चर्च भेल। संगहि मिथिलाक्षर साक्षरता अभियानक पटना इकाई के गठन भेल। चर्चित चंदन मिश्र हत्याकांड में पुलिस केर पैघ सफलता भेटल अछि। कोलकाता के आनंदपुरक एकटा गेस्ट हाउस सँ चंदन मिश्र हत्या के केस में पैघ सफलता भेटल। मुख्य आरोपी तौशीफ कोलकाता सँ गिरफ्तार कयल गेल अछि। ई पुलिस के बड़का सफलता मानल जा रहल अछि। बिहार चुनाव सँ पहिने कांग्रेस राज्य में काफी सक्रिय भ गेल अछि। दिल्ली आ राजस्थानक पुरान रणनीति के आगू बढ़बैत पार्टी पटना में मेगा रोजगार मेला के आयोजन कयलक। एहि मेला में बेरोजगार युवक के भारी भीड़ देखल गेल। कांग्रेस नेता आ लोकसभा में विपक्षक नेता राहुल गांधी एहि मेला में जमा भीड़क वीडियो सोशल मीडिया पर शेयर के बिहार सरकार के निशाना बनेलनि। राहुल गांधी अपन पोस्ट में कहलनि जे महारोजगार मेला में जे भारी भीड़ जमा भेल ओ सिर्फ भीड़ नहि बल्कि एकटा संदेश अछि। मैथिल पुनर्जागरण प्रकाशक प्रबंध संपादक धर्मेंद्र कुमार झा के नेतृत्व में चुनाव एक्सप्रेस महाराष्ट्र के मुंबई के मीरा रोड पहुंचल, जतय कवि कोकिल बाबा विद्यापति चौक पर स्थानीय मैथिल सभक मध्य एकटा चुनावी परिचर्चा के आयोजन भेल। संसद के आगामी मानसून सत्र सँ पहिने काल्हि सरकार सर्वदलीय बैसार केलक। संसद भवन अनुलग्नकक मुख्य समिति कक्ष में भोर 11 बजे सँ ई बैसार शुरू भेल। अपने के जनतब दऽ दी जे ई सर्वदलीय बैसार केंद्रीय मंत्री जेपी नड्डा के अध्यक्षता में भेल। केंद्रीय पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी रवि दिन कहलनि जे भारत लगातार आत्मविश्वास के संग आत्मनिर्भरता के तरफ बढ़ रहल अछि आ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के नेतृत्व में देश कदम दर कदम अपन ऊर्जा भविष्य के लेल सुरक्षित कऽ रहल अछि। चलैत चलू चलैत चलू अनवरत आगाँ बढ़ैत चलू। मिथिलाक्षर साक्षरता अभियानक समस्त अभियानी केर पुनर्जागृति, अभिप्रेरण एवं प्रोत्साहन लेल प्रेषित एहि संदेशक संग शनि दिन पटना केर जयप्रकाश नगर में अमरनाथ मंदिर रोड पर बिहार आर्ट गैलरी के समीप Ugradya research and development centre केर मुख्यालय में शुरू भेल मिथिलाक्षर साक्षरता अभियानक विचार गोष्ठी। मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम द्वारा आयोजित और मिथिलाक्षर साक्षरता अभियानक एकटा समर्पित अभियानी डॉक्टर विनय कर्ण द्वारा संयोजित एहि विचार गोष्ठी के मुख्य अतिथि राष्ट्रीय मैथिली दैनिक मैथिल पुनर्जागरण प्रकाश के संपादक एवं मैथिल पुनर्जागरण प्रकाश फोरम के प्रमुख पंडित अजय नाथ झा शास्त्री छलाह। एहि अवसर पर गुरुजी मैथिली भाषा के उन्नयन के उपाय सुझबैत कहलनि जे बच्चा के जौं नेनपने सँ मैथिली आ मिथिलाक्षर लिपि के पढ़ाओल सिखाओल जाय तखने एकर जीवन संभव आ भविष्य सुरक्षित भऽ सकैत अछि। एहि लेल मिथिला क्षेत्रक सब विद्यालय में प्राथमिक स्तर पर मातृभाषा मैथिली में पढ़ौनी सुनिश्चित भेनाइ अपेक्षित किंवा अपरिहार्य अछि। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।